लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। एकटा मैना पंचमी के कथा सेहो होइए जे मनसा के विवाह किनका संगे भेलै, आस्तिक मुनि किनकर पुत्र छथिन, जन्मे जय की केलखिन जे हुनकर नाम छनि सौंसे भेल, से एकटा कथा अपने सबके दऽ रहल छी, से सुनियौ। एक दिन कद्दू नाम के एकटा रानी रहथिन, एकटा ब्राह्मणी रहथिन, हुनका खाली साँपे बच्चा भेलनि। ओ कश्यप ऋषि के पत्नी रहथिन कद्दू, तऽ हुनका खाली साँपे बच्चा भेलनि। तऽ सब साँप की केलखिन, बड्ड उपद्रव मनाबऽ लग मचाबऽ लगलखिन, सबके काटऽ लगलखिन, सबके डसऽ लगलखिन, सबके सबते मारऽ लगलखिन। तब कहलखिन ब्रह्मा जी, बाप रे बाप, ई एना जे साँप करतै तै तऽ सृष्टि नाश भऽ जेतै हमर। ओना हम एते कठिनसँ सृष्टिके बनेलहुँ हँ, से हमर सृष्टि तऽ नाश भऽ जायत, से हिनका ई नहि करऽ देबनि हम। कश्यप ऋषिके कहलखिन, कश्यप ऋषि कहलखिन हम की करू जे अहाँ सबके जकरा सबके मारऽके तऽ मारू। की केलखिन कश्यप ऋषि से कहि देलखिन, आब सबके आरो लोक झा साँप झाड़ऽके मंत्र सिखेलखिन ब्रह्मा जी, जे जकरा जकरा कटतै तकरा तकरा कश्यप ऋषि मंत्र सिखेलखिन जे साँप अहाँ झाड़ि देबै, जकरा कटतै तऽ अहाँ झाड़ि देबै तऽ ओ झाड़सँ भऽ जेतै। जखन परीक्षितके दक्षक नाग जे काटि लै छनि तऽ जन्मे जे एकटा राजा छलखिन हँ, जन्मे जे कहलखिन जहन हमरा पति पिताके काटि लेलक तऽ हम एहन यज्ञ करब जे सब नागके जरा देब, सब नागके से जरा देब। नागके जहन जन्मे जे सुनलखिन जे हमरा आब हुनकर कोनो वंशज छलनि हँ कि बेटे छलखिन हँ, बेटे छलखिन हँ हुनकर, परीक्षितके बेटा छलखिन हँ जन्मे जे, ओ की केलखिन हँ नाग यज्ञ केलखिन हँ जराबऽके, जते नाग रहै से सबटा ओहिमे गेलखिन हँ, सब जरि गेलखिन हँ। कश्यप ऋषिके ई दुख लगलनि हँ जे हमर संतानके सबके जरा रहल ये, लेकिन जरा रहल ये जन्मे जे जरा रहल छै, लेकिन 4-5टा नाग के से मनसा नुका लेलखिन नामसँ, शामली गोरी जे छथिन विषहरा सब पाँचो बहिन, हुनका सबके नुका लेलखिन हँ। हुनका सबके जब नुका लेलखिन हँ तऽ जखन मनसाके भोला बाबा जे देलखिन वरदान जे हुनकर जखन बिहुला सती बिहुलाके जे पतिके दऽ दै छथिन तऽ मनसाके पूजा तऽ लेबे करै छथिन, लेकिन मनसा तपस्या करऽ चलि जाइ छथिन। बहुत दिन भोला बाबाके तपस्या केलखिन हँ तऽ कहलखिन हँ भोला बाबा की जे हमरा तपस्यासँ तोरा नहि हेतौ, से गुजरात तरफ जाकऽ तो कृष्णके तपस्या कर, द्वारका तरफ जाकऽ कृष्णके तपस्या कर। कृष्णके तपस्या केलखिन हँ, बहुत दिन तपस्या केलखिन। तपस्या करैत करैत काँट भऽ गेलखिन हँ मनसा। काँट जे भऽ गेलखिन हँ तऽ कृष्ण प्रसन्न भेलखिन हँ, कहलखिन हँ मांगू की मांगै छी? कहलखिन हमरा वर दिअ जे हमरा विवाह होय, कम से कम हमरो संतान होत, हमरो बच्चा हैत, से हमरा वर दिअ। कहलखिन हँ ठीक छै मस्त। कोनो ब्राह्मण छलखिन हँ तऽ हुनका मनसाके विवाह भेलनि हँ। हुनकासँ मनसाके विवाह भेलाके बाद मनसाके जे छनि पुत्र से आस्तिक मुनि छथिन। ओ नागके नागके कोखिके जन्म लेने छथिन, मनसाके कोखिके। ओ नागके बहुत अपना प्रशंसा करै छथिन, नाग हुनके कहल पर चलै छनि, जते विषहारा छथिन जतेक विषधर छथिन से सब हुनके कहल पर चलै छनि, आस्तिक मुनिके कहल पर। तऽ अपने सब रातिमे जे सुतऽ लगै छी तऽ आस्तिक मुनिके नाम जरूर लेब। तऽ हुनके कहल पर जे पाँचो बहिनके राखि लेलखिन, कहलखिन हमर तऽ नाग वंश नाश भऽ जायत, जे सबटाके जे जन्मे जे जरा देत तऽ नाश भऽ जायत। आस्तिक मुनि जाकऽ हुनका बहुत पैर पकड़लखिन हँ, दाढ़ी पकड़लखिन हँ, तऽ यज्ञके कम अथी यज्ञके जे छनि से सम्पन्न केलखिन हँ। आ 5टा 7टा जे वंशज छलनि हँ हुनकर, तिनका सबके रखलखिन हँ। तऽ ओही 5-7टा वंशजसँ एतेक विषहारा भऽ गेलनि धरती पर। हला नाग देवता जे छथिन, अहाँ नहि किछु करबै तऽ अहूँके ओ नहि किछु करता। आ आइ काल्हिके जमानामे मनुष्य जकाँ नमक हराम तऽ केओ छैहे नहि, हमहूँ मनुष्य छी। मनुष्यके अहाँ खुआ दियौ पिया दियौ, जब तक खुअबै पियबै छी तब तक ओ चर्चा लेत। दुःखके साथी तऽ नहि होत, लेकिन सुखमे तऽ साथी जरूर रहत। हँ तऽ ओहीमे छै जे अपना आङ्गुरोके हाथ जे छै, जे 4टा 5टा आङ्गुर छै से एक बराबर नहि छै, तहिना मनुष्योमे छै। ओहिमे कते धर्मात्मा छै, कते अत्याचारी छै, कते अहंकारी छै, कते नीक छै, सज्जन व्यक्ति छै, कुलक्ष छै, कते जे छै से ओकर लक्षणे नहि नीक छै, जनमिते ओकर लक्षण खराब छै, दोसरके नाश करब, दोसरके अथी करब। आइ किनका कहबै, नहि तऽ घोर कलयुग चलि रहल छै, तऽ कलयुगके प्रभाव छै सब पर। तऽ अहाँ माल जालके चाहे कोनो जीव जन्तुके उपकार रहबै कऽ देने तऽ ओ अहाँके उपकार कहियो ने कहियो याद रखनहि रहत। एकटा कुकुर पालै छै, ओकरा करऽ दै छै, सेहो अहाँके उपकार करैए। तऽ नाग देवता तऽ सबके उपकारे केने छथिन। आ जाबे अहाँ हुनका नहि किछु करबै ताबे अहूँके नहि करत। आ जखन अहाँके काटऽके भगवानके घरसँ औरदा खटा जायत तखन हुनके हुनके काटऽसँ अहाँके मरऽके लिखल रहत तब तऽ ओ कटबे करता। आ नहि रहत लिखल तऽ ओना ओ नहि कटै छथिन, भले करऽ चाहै छथिन, बुरा नहि करै छथिन। तखन आस्तिक मुनि की केलखिन हँ जे हुनका तऽ कहलखिन हँ जन्मे जायके, शान्त भेलखिन हँ। तऽ उहे 5टा 7टा जे नागे रहि गेल सेहे नाग एतेक से मचे नहि अइ शोर। तऽ जखन नागके विष झाड़ै छै तऽ आस्तिक मुनिके नाम जन्मे जायके नाम जरूरे होइ छै जे भाग भाग रे साँप कीड़ा। आ आस्ति मुनि आस्ति मुनि कहि दै छनि तऽ एकोटा साँप कीड़ा नहि रहत। रातिमे जे डर लागत, गाम घरमे बेसी नाग रहै छनि, डर लागत, आस्ति मुनि आस्ति मुनि कहि देबै तऽ सब नाग भागि जायत। जन्मे जे आस्ति मुनि आस्ति मुनि कहि देब तऽ ई मैना पंचमीके दिनके अपने सबके कथा देलहुँ हँ। ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै आ कहऽके नहि बिसरबै जे नीक लागल ई कथा कि नहि नीक लागल। ई जरूर सुनब कथा, कैला सारा कथा के निचोड़ छै ई, सारे कथा के सारांश छै ई। तऽ ई मैने पंचमी के कथा होइए। ई कथा नीक लागत तऽ जरूर सुनब आ जरूर कहब हमरा। जय मिथिला, जय माता जी।